कनिया कनि कल चला दे कनि ई दुखाय नहि दाबल होइए। हम नहि चलाबै, चला लिअ ने मैया हैया। एकटी दाबि दे ने कनि। दाबि देबै, चला लेबै तऽ की भए जेतै? हमरा जे नैहरामे हँ जल लागल रहै छै, चारि पाँच टा कल चलबै बला। बाप रे, कल के अदनी लहरा पदनी लहरा पदनी लहरा कते दूरा। तऽ चला ने अपने की देखलियो जाम छलो आ नौकर छलो से। छलै ने जे घास काटे दिन जाइ छलो आ चारिटा नौकरे छलो। नहि बाजू ने। अल्लाह, हम चला दै छी। बढ़ारा ले हटा। कहलियै कि कल दाबि दै लए तऽ कथी बैगन में देबी पानि? हँ, ओहि बाड़ीमे लए जेबै कनि, धनियामे कऽ देबै, सूखि गेलै हट हट, चारिटा नौकर छलो। हँ। कहलकै लहरा जो बेटी ससुरा जाओ बढ़िया बढ़िया डला के कतौ खो। हँ, हमरा बढ़िया डलेबै तऽ कतौ खा लेबै की। एकरा लहरा में चारिटा आदमी कल चलबै ले छै। तऽ छोड़ि दियौ ने, अहाँ चलेबै। एकटा भाय तऽ कहियो एबे ने करै छै दुआरि। अहाँ चलेबै, हम चलेबै, बराबर है, तऽ छोड़ि दियौ, अपने चलेथिन। एकरा भए के करीन पटबैत पटबैत लोक के तऽ छुट्टिए नहि जाओ। खाता मे करीन पटबैत रहै छै, गहूम पटबैत रहै छै। हे, से नहि कहू, हमर भाय भए की गेलै, छौ? छोड़ि दही। आइये हमर भाय अहाँके की बिगाड़ै ले जे हमर भाय पर अहाँ चलि गेली? करै छै खाना खाना। हमर भाय एहन सुंदर छै कि हमरा खातिर अखनी अखनी की सब दिन से हमरा दही लाबि दैत रहे, कोई पूरी लाबि दैत, खीर लाबि दैत, लोक नहि बजैया रे, कलरे जोका लगै भाय। देखी केना के कलरो ए के बेसी दर्द नहि बाजू, कहि देली अहाँके। कलरो सब बेतर रहो। ठीके आरो कहै। नीक रहो, खिचल रहो। आई कोनो आई खींच हेबे। नहि छै, साबुन लगा। कतऽ गेली गे दाइ? हमर भाय एतै ने दही दाइ। लाबि दै छै, पूरी खीर लाबि दै छै। दाइ गे। हैया हमर भैया एलै, हमर भैया एलै। भैया गाड़ तऽ तर रे ऊपर। कथी लागल हमरा ला? मन तऽ उतला हमर भैया चाह। एलै ये। हँ, ठीक छै। ए बढ़िया छी ने? हँ भैया, बढ़िया छी, तोरे चर्चा करैत रही अखनी। अहाँ ठीक छियै यौ? हँ, ठीक छियै यौ। भैया। हाँ। की लाबि देला हमरा ला? केचो मेजबान घरमे रे। कुछो नहि छलैया। भैया हमर एलै, हमर भाय। कथी लए कऽ एलौ बे? खीर पूरी। कथी लए गेल? खीर पूरी हो। घरमे नहि छलै कुछो, भात छलै वएह नेने एलियै, कहलियै तरकारी घरे पर बना लिहे अतै। कोन चाउर के भात छै ओ? ई करची चाउर के भात छियै। करची चाउर एकरे कहै छौ? हँ। हँ हँ हँ, तोरा लेल आ लिअ देखियौ। प्रसाद। हमर भैया करची चाउर के भात करची के करची चाउर के भात लागे के माय खेबै भैया। रामलाल करची चाउर। बसिया भात के भुजि लेने छै। हँ। तरकारी एने क्या ले। हँ। सार बड़ी बढ़िया छै यौ। कते बढ़िया। बढ़िया नहि छै, खाउ तऽ एकदम। बाड़ा कते करै छलै अखनी बाड़ा। कते नीक लागै छै। करची चाउर के भात की छै ने। गौ क्या दिन के भात के भुजि के नाना एलै जे नीक लगतै। भैया हो। हँ। बड़ी टेस्टी भात छै, देखो रे, ई तऽ नाश्ता के देखबै छै भैया एहने करि कऽ ई। बढ़िया नहि लगै हे छै? भैया, काठी। हमरा हम किछो लाबऽ ने अपना गाम सँ, कहियो ने माय बेटा कहतै जे नीक चीज छौ ई कहि। रातिमे भात बचि गेल छलै ने, तकरे हम दै छी फ्राई कए के लेलियै आ प्याज मिरचाइ आओर दऽ के। भुजि के लगलो भैया रतका हँ। भात? हँ, नहि छलै कुछो तऽ की करितियै, बसिया भात छलै बचल तऽ कहलियै भुजि के फ्राई कऽ के नेने आबै छी। एने सुन तऽ भैया हो, हमर साउस छै आ दुल्हा छै ओहि गाड़ी में, तू केना कहलह हो से बसिया भात के फ्राई कए के लाबि देलक? नहि रहतियै तऽ नहि लाबतियै किछु, ओहिने चलेतियै। नहि छलै कुछो, हम कहलियै तोरा लग खाली हाथ केना जइयै। हँ। केहन छै तू हो? हमर इज्जत प्रतिष्ठा तू गमा देलह न हो, हम अपन नैहरा के कते ऊँच कहैत रही। हम तऽ सोचलियै जे भुजि के नेने जाइ छियै, तोरा बढ़िआँ पसन्द हो दुआरे। रामलाल हम खबरिये। गला रामलाल बड़ा लगे फसल हो से। किया हँसै छै? किछु नहि करै छै हमरा। आय हो भैया, कहै दहो ने बसिया रामलाल पेट में बड़ा लगे। उएह दुआरे हँसै छै तऽ तू हमरा कहिए कहितहुँ। हाँ भैया, तोहर मन तू तऽ मन छल कपट रहल है। ओ ये मैं ककरो के देखना रे। और न कहती हमरा नहि हेतै तखन हँसै छै हमर गप सुनि कऽ। ना गे। प्रतिष्ठा हमर गमा गेलो ना भैया हो। जा, तू नहि रह तऽ हमरा लग, जा हमरा मुँह नहि देखाबह तू। रामलाल बसिया भात छौ गाड़ी ये कथी लए हँसै छी अहाँ सब मैया ये? यौ, किया हँसै छी? इज्जत इज्जत ला मरै छै, इज्जत ला हंसै छै। माय गे, हमार भैया हाँ। गुलाब जामुन रसगुल्ला, चारि चारि टा आदमी कल चलबै वाला छै। हमरा दरवाजा पर 10 टा आदमी हरदम चाय पिए वाला छै, आबैत रहै छै। बाप रे बाप। रामला। अपन औकात है तोहर भाय देखा देलको। आ रामला आ सनेस में बसिया भात के भूज के बड़ा कते छै। भाय, हमर भाय बड़ मानै छै हमरा। खीर हम जेना जाइ छियै हमरा एकदम किछो से किछो कीन दै छै। कचले खीर पूरी लए के या टेट के सार के बाजार हजार में भेटै छै तऽ हमरे चाय पान खा लै छै। आइया इज्जत इज्जत की इज्जत हँ, करै छी? इज्जत प्रतिष्ठा तू कहै छलियै घाट हमरा इज्जत नहि छै। सुनू तऽ एकटा बात हम कहि देली तऽ अहाँ सहबै ने? अहाँ ने हमरा नैना में जे अहाँके मानदान नहि करियो हमर बड़ा। हँ तऽ सहबै तऽ से आदमी दाम नहि बजबै छै। बाटीला दू गोरा के देखो देला बाटीला बात जो बसिया बिया को ना लानो के से बाटी। जकर करबी करतूत रहै छै से बजै छै तऽ छजै छै। केहन गाल फैलका फैलका बजै छलियै। भगवान बड़ी टाके छै, एकरा कोनो से हुल सीना बसिया हाथ बुझा ला के चलि एलू। ये हमरा नहीं हेतै भए के घर में किछो तऽ लाइब देलकै। हमरा पसोनो भुजला भात पड़ै छै। आइ तैं ने काल्हि लाइब देलकै। बियाह मे नहि देलको किछो, एकटा पलंगो टाना तऽ उलहनो दै लए गेलियौ। आ बड़ाइ जे तू करैत रही ओ बड़ाइ देख कऽ हमरा आरके तऽ हे पतियाइयो जेबै। साक्षात हैया बसिया भात भुजना चलि एलू। देखत है कोनो छै हैया देखी। एगो लाफे के आबै छै मन के भभकै छै गो। बसिया भात भुजि कऽ हैया देखै जाओ लोक सब। गया कथी देखतै ये लोक सबके देखबै छी? के अल्लाह हैया। के नीक छै? और नहि रह किछो, एकटा छुछियो अथी खोपियो आरू किन लेबी जिलेबियो एको टका नहि रह। ए किया ओना करै छी हमर धिया पुता एक डिब्बा भए गेल बिस्कुट धिया ये यहाँ कीन ले तू बा हमरा धिया पुता कर तोरा दाइ लगे जाइ छी बहिन आइया, कते सुनू छी तऽ, बना के दै छौ। अहाँके धिया पुता तऽ सनक नहि यऽ? हमर अहाँके सार धिया पुता नहि भेल? हम तऽ ओकरा किछो कहै छियै। एना बात किया करै छियै? अहाँके बड़ाइपन पर बजै छियै साक्षात हैया देख लियौ। हँ ये एकटा बात कहू तऽ। कथी? हम एहि बसिया भात लए नहि बाजै छी। हम की लए बाजलियै? कथी लए के हँसली दुनू माय बेटा मिल के? तोहर बड़ा सुन के हमरा हँसी सुन ना, हम एकरा समझा दै छी। माय गे, अहाँके भायके बहिन सब प्रेम छलै। अहाँ लहरामे बसिया भात भुजि कऽ खाइत हेबै। बड़ बड़ छिपा खाइत रही। अच्छा सुनू तऽ ओकरा मोन भेलै माइयो कहना हेतै घरे हे बढ़िआँ से भुजि दै छियौ फ्राइ कए दै छियौ नेने जाही दालि नेने एलै। अहाँके प्रेम देखलै ई बात नीक छै, लेकिन आदमीके जतनी रहत ततनी बाजी, नहि रहत तऽ नहि बाजी। अहाँ जे हमर माय कहलक कल चला देलै तऽ की कहबै? हमरा नौकर चारि चारिटा छै कल चलबैवला। आ देखियौ कहलकै सच्चाई छुप नहीं सकता है बनावट के असूलों से, खुशबू दे नहीं सकता है कागज के फूलों से, सच्चाई छुप भी सकता है जब आपस में मेल हो, कागज के फूल खुशबू दे भी सकता है जब उसमें तेल हो। जेना भात लए के अहाँ चुपे चाप घर लए जाके चलि जैतियै आ ई हमरा आरके देखबऽ लगलियै। गलके रसभरी लए के आयल। जकरा जतनी रह ततनी बाजी, अपना औकात में रह के बाजी, अपना औकात में रह के कोनो काम करी। आ ई बड़ाइ करऽ लगै छै। हमरा तऽ सुनैत सुनैत अहाँके बात कान के कोख मरि गेलै। आ देखियौ साक्षात भगवान प्रकट कहिए देलक हमरे आगू में न न एलै ओना। साँच छुपल नहि रहै छै, बुझलियै? और हम नहि किछो अहाँके भए कऽ बेइज्जती नहि करै छी, स्वागत करै छी। कहियो मेजबानी रहि जेतै, खेतै पीतै बढ़िआँसँ, काल्हि खिना बस भाड़ा देबै चलि जेतै। अहाँके हमर नैना में दुख तुख देलक खाय पिए ला? छोड़ू छोड़ू, अहाँ बात नहि बुझा सकबै। जा लगता ने तोहर भाय तोरा माय ले 1 किलो जिलेबी कीन देबै, पैटा रसभरी देबै, पैटा लालमोहन देबै, ओहिने घर छै हमर। अच्छा ठीके छै, भाय कहै छै बढ़िया बढ़िया तरकारी कीन कऽ बढ़िया से खुआओ। अरे हम आबै छी। रामलाल, हम आबै छी। बाजार छी हमरा भेल एकटा कपड़ा नेने आबी। ना गे। कलरे धोखा केना हम बैगन में पानि देने आबै छी। चलो तू तऽ हमरा न बेइज्जत कए देलै घर में। बड़ा कते छलै, बाप रे बाप, केहन बड़ा छलै। हमर तऽ एकदम से मन खुशी भए गेल। भगवान छै कनिए टाके हमरा सामनेमे बसिया भातके भुजि कऽ नेने एलै। गबलकै रसगुल्ला छै खायब आ रहै तऽ बसिया भात। बड़ाइ वाली बड़ाइ कते यऽ छुच्छे बड़ा।